रंगदार कतौका रंगदार छ तू हो उठाइए ना। रो भाई हमर खेला क्रीम होगी कटला फोन क देलके। बैगन। हाँ गई बाज की भेलो? लेकिन एक सेकंड। हाँ हाँ हम कपड़ा वाला दुकान पर आबि गेल छियो, तू गोइठा के घूरा सुनगा के आ धिया पुता के घूरा ला राख, ताबे हम दुकानदार से 10-15 गो जैकेट ठेक के अबै छियो। ए दुकानदार कहलियो धियन पुतन ले 10 गो जैकेट आ हमरा कनिया ला कनी सुंदर में से स्वेटर जल्दी से पैक कर। 10 गो जैकेट? बाप रे कते धियन पुतन जन्मेने छ हो। रे छोरा होश में बाज, होश में। हमर मन हम कतबो जन्माबू, तू अपन बेचे से मतलब राख, बेचे से और जल्दी से पैक कर। एकटा बात और सुन ले, हम रंगदार छियै, रंगदार। अच्छा रंगदार? हाँ। अच्छा तो कोनो बात नहीं छे। आ सुना ना, जैकेट तो भय त लेकिन स्वेटर खत्म छे, त आधा घंटा में एते ताबे आधा पाई द देता त ठीके छले। रे छोरा बाप रे, तू हमरा से पाई केना मांग देलही रे? बैगन। अबिते तोरा हम की कहने छलियो? की कहलह? याद पारही ने की कहने छलियो? हमरा की पता तू की कहने छलह। रे छोरा याद पारही ने याद? बैगन। हम नहीं याद पारे छिए, कहे के ह त कह। रे छोरा हम रंगदार छियै, रंगदार। अच्छा। एनी टाइम हमरा साथ 10 गो छोरा आगा पीछा घूमे छे। बैगन। 10 मिनट में दुकान से तोरे उठवा देबो। चिन्है छी हमरा? रंगदार कतौका रंगदार छ तू हो? रंगदार गांव घर चौक चौराहा के रंगदार छियै हम। चौक चौराहा के? देखी डर भेलो ना डर, आब जल्दी से पैक कर दही। डर तैमे हमरा रह, तोरे संग रंगदार के देख के हमरा डर हेते रह। बुझाइया तू अन्ना नहीं मानबही। बैगन। हमरा छौरा सबके मंगवैये क्या पड़तू। छौरा सबके? हाँ छौरा सबके। रुक। बाप रे। छौरा सबके मंगा देखे छियो कोन छौरा सब आबै छौ। हाँ हेलो कतऽ छी रो? बैगन। रो बहन चो सब गजे दारू धुकैत रहबी, जल्दी से जा, पिपरा घाट में मेटर भगल छे। अच्छा। 10 गो छोड़ा के जल्दी से लके जा त। ठीक है। अरे दुकानदार से बहस भऽ गेल छे, सिक्सर फिक्सर और कट्टा फट्टा लके जल्दी से पहुंच त। अच्छा। अइया रुक, अब ये आबि रहल छौ, 2 मिनट मात्र रुक, 2 मिनट तू रुक। हाँ मंगा देखे छियो कोन छोड़ा सब आबै छौ। A few moments later. हे अनिया बताओ की भेलो रे छोरा, की भेलो? बाप रे। 1 घंटा भ गेलो, कहाँ को छोरा आएलो रे? बात तो तू ठीके कहै छी रे, ऊ ना दोसर आदमी के लूटे में लागल हेतै, दोसर आदमी के। दोसर आदमी के? हाँ तू जल्दी से पैक कर पैक। देखैत रही है कहूँ दोसरा के लूटैत लूटैत तू अपने नहीं लूटा जाय है। रे छोरा मुंह समार के बात, मुंह समार के। एगो बात कहियो? हाँ कही ना। हमरा तू नहीं बुझाय छ रंगदार जाय। हमरा तो बुझाया तू चोर छा, चोर। तोरा की बुझाय छ रे? रंगदार देखा के दुकान के लूट लिया, हमरा से बेसी रंगदार। हे मालिक लो तो फिक्सर। दू बहान चोट के भागा दे, जिंदगी जान से सर के ईंटो ढोई के हम गुजारा कला, मगर एहन रंगदारी नहीं करब। ओ बाबा कहलिया की पिपरा घाट में कुटुम आयल छै, कनी लाबि देथौ साइकिल से। बौआ हमरा बुते नहीं हेतौ, किया त हमरा साइकिल हबे नहीं छौ। अच्छा। गे मियां, गे मियां, हमर दादी के ना औतैयो। बैगन। रो तोर दादिया सब सब हो, पहिले किया नहीं कहले रो? हम कहलिया ने तोरा। No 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 no. चल कोनो बात। लेकिन एक सेकंड। सब ठीक। सरवन। हाँ भैया एगो काम कर। बैगन। जूता राख चोरा के जल्दी। देखी बुढ़वा के कहबे जे ई जूता तोहर वाला छौ, बुझली? एकरा से बुढ़वा से जूता फेंकवा दै छै की? अच्छा ठीक। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बुढ़वा का छोरा के देखै छौ जूता चोरा लेलिए, फेंक देबो। अच्छा। लाबो ना, लाबो ना, लाबो, फेंक दे। No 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 no. यो सर, ई त हमरे जूता फेंकवा देला सर, पकड़ तार के। No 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 no. रे सरवनवा तोरा पर टोटल हिसाब 20,000 रुपया भेलो बा। अच्छा। जल्दी से ला, कियाकि हमरो ऊपर महाजन के देवाक रहे छे। हमरा शौक नहीं छे तोर पाय रखे के, काल के कि हम तोरा आइए दे देतियो। हमरो पैसा बुढ़वा काका 20,000 रुपया रखने, नहीं विश्वास होय त चल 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 चल। लेकिन एक सेकंड। हो बुढ़वा काका हमर पाय जे लेने 20,000 रुपया से दह जल्दी, देखे हमरो मांगे ला आयल है। रे तोर पाय रखे के हमरा शौक है, बैगन। हमरा पाय रहते त काल के तोरा हम आइए दे देतियो। हम रोहित बा का पाय देने छियो, नहीं तोरा विश्वास, चल तू चल। चल रे रोहित बा, तोरा 20,000 देने छियो ना, तू 20,000 हमरा दे। बैगन। देखे छी हम सरवना के पैसा लेने छियै, ओकरो पैसा हमरा दे के। तोहर पाय रखे के हमरा शौक है, हमरा पाय अंकुश रखने रे, अंकुश ला पाय हमरा देखे है। रे सरवनवा, हमर 20,000 रुपया ला इच्छा के देबा के। ए बुढ़वा काका, हमर 20,000 रुपया लाबा, अंकुश ला के देबा के। रे रोहित बा, हमरा 20,000 रुपया दे, सरवन के दे के। रे अंकुश ला हो 20,000 रुपया, हम बुढ़ा काका के दे के है। रे सरवनवा, हमरा 20,000 रुपया ला इच्छा के देबा के। ए बुढ़वा काका, हमरा लाबा 20,000 रुपया, अंकुश ला के देबा के। रे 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 रे, चुप, क्या कुकुर बना जगह झगड़ा कर रे? देखो भैया तू है, हां ई बात ठीक छै, ई छोरा हमरा 20,000 रुपया रखने छै, हमरा दऽ नहि रहल छै। हां रे, आ देखा भैया, हमरो बुढ़वा काका 20,000 रुपया रखने, लेकिन दऽ नहि रहल छै। देखा भैया, हमरो 20,000 रुपया रोहित बा रखने, हमरो नहीं दऽ रहल छै। देखा भैया, हमरो अंकुश 20,000 रुपया रखने, हमरो नहीं दऽ रहल है। मतलब सब के सब रखने है छे। जा सुन ले, पाई पकड़ 20,000 रुपया दे, तू अपन कर्जा सदा। रे छोरा ले 20,000 तो अपन। ला बुढ़ा काका, हम तो अपन ले 20,000 रुपया। ले सरवन, तू अपन ले 20,000 रुपया। ले अंकुश बात, तू ले अपन 20,000 रुपया। भगलो सबके सैद गेलो। चल हमर पहला। लेकिन एक सेकंड। अब नहीं ना केकरो पर केकरो कर्जा हो, अब अहिला झगड़ा करे छले, कोई दिक्कत नहीं ना? नहीं। जो अपन अपन काम कर जो। तू समझा? चल कहीं के। नहीं, तू समझा नहीं। साला रैली में आने का 500 रुपया लेता है। बाप रे, तुमको अमेरिका वाला सड़क चाहिए। रुक साला। मुंशी जी। हाँ मुखिया जी। अरे साला जब से हम नेता बने हैं, पंचायती करते करते साला परेशान हो चुके हैं। अच्छा ठीक है, चलो आज लास्ट पंचायती कहिए देते हैं। ठीक है मुखिया जी। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम, बैठो बैठो। लेकिन एक सेकंड। हाँ तो बबुआ बताओ क्या परेशानी है तुम्हारा? नेताजी, हमारा दादाजी के आंख बनवेला जवाब छला हन। अच्छा। तो हमरा 5,000 रुपया चाहिए। ठीक है। कोनो बात नहीं बाबू, तुम्हारी दादी को तो दिखता है ना जी। मुखिया जी, हमर दादी 6 महीना पहले मर गेला। अच्छा। अरे बबुआ, जब तुम्हारी दादी जी मर गई है, तुम्हारे दादाजी किसके लिए आंख बनवाएगा जी? भागता है कि नहीं भागता है? कुछ तो सवाल लेके आ जाता है। हाँ बताओ बबुआ, तुम्हारा क्या समस्या है? मुखिया जी, अखन तलिक मधुआपुर के रोड नहीं बनले है। अच्छा। अरे बबुआ, तुमको कहाँ जाना है जी? कतौ नहीं। अरे बबुआ, जब तुमको कहीं जाना ही नहीं है तो सरकार का काहे खर्चा करवाना चाहता है जी? अच्छा। अरे बबुआ, शादी के ना दिन लोग शेरवानी पहनता है जी। तो पहले लोग शेरवानी पहन कर नाचता है। हाँ जा भागो। लेकिन मुखिया जी, अमेरिका के रोड देखियो तो कते चकाचक करे छै। अरे साला, तुम कभी मधुबनी से आगे गया है जी? हाँ, जो अमेरिका का बात तुमको कौन बताता है? रे, तू फेंकना का बेटा है ना रे? हाँ हाँ मुखिया जी, यहाँ सही पहचान लिये, हम तो फेंकने के बेटा छिए। साला रैली में आने का 500 रुपया लेता है। और तुमको अमेरिका वाला सड़क चाहिए। रुक साला, रुक। नो नो। काट दियो 501 के। अच्छा, जय माँ। बउआ सरवन। हाँ भैया। चल जल्दी, बड़ ठंडा छौ, भाई जो 5 घर और मांग लेबा, चल जाओ घर पर। हाँ भैया, तू ठीके कहै छ, बड़ ठंडा है, चलो जल्दी। हाँ चल चल जल्दी चल। चलो। हो बुढ़बा का कहलियो 23 तारीख के सरस्वती पूजा छे। अच्छा। ताहि दुआरे एहि बेर हम सब विचार केलियै से कनी धूमधाम से मनबै के। ठीक है। चंदा दह। बउआ, एना तऽ हम ककरो चंदा नहीं दै छियै, लेकिन दूरा पर तू आबि गेला तऽ लिख ले 51 गो रुपया। अच्छा चल, कहै छ तऽ लिख लै छियै। बउआ सरवन, एहि बेर बुझाइ हो ऑर्केस्ट्रा नहीं एतौ। रे की कहली, हमरा राति में ऑर्केस्ट्रा नहीं एतै रौ। रे हमरा नाम पर 51,000 रुपया लिख। वाह बुढ़वा काका, तू तो कमाल कर गेला है भैया, लिखा 51,000 रुपया आ बुढ़वा काका के सबसे आगा में कुर्सी मिलते। रे रुक, लिख 1 लाख रुपया। वाह बुढ़वा काका, तू तो कमाल कऽ देलह। रे छ सरवन। हाँ भैया। बुढ़वा काका के लड़की सने डांस कर दिए। ठीक छै। ठीक छै तऽ बुढ़वा का हम सब चलियो। तो ठीक छै बुआ, तू सब जा, तू पैसा के टेंशन नहीं लिह, कोनो चीज पैसा के जरूरत भई तो हमरा तुरंत फोन करियो। अच्छा। ठीक छै, चल जा। चल जल्दी चल, 1-2 घर और मांग ले छी आ निकल जाब। हाँ चलो चलो। ये मलकाइन, एहि बेर चंदा तंदा देबै कि ना? कथी के? सरस्वती पूजा के। पिछलो बार देने री 551, नहीं कैल हो बढ़िया से नाच सुर सजावन। हर बार ठकै छो, समझ लो। याद तोरा नहीं छ, हमर लागल रहे घाटा, अबरी करै छिया यार केस्टा पार्टी साटा। डीजे पर पी खाई के नाच कर भो गंदा देवर हो। सुन ले एहि बेर कान खुल के, बेर दारू तारू नहीं पी हो। ठीक है मलकाइन, तो कते के रसीद कटतै? काट दियो 501 के। अच्छा, जय माँ। सरस्वती।